गाइज हमर दुनू माय बेटी के नया लुक। वाह, looking like Korean. Hello guys, good morning, नमस्कार, सुप्रभात। केहन छी अहाँ सब? Welcome to my blog Ishika Maithili blog. तऽ चलू गाइज, आइके हमर ब्लॉग स्टार्ट करै छी हम दीभाके खाना खियबैत। खानामे ओ भोरे भोरे आइ खा रहल है दलिया, वेजिटेबल दलिया, जाहिमे सब किसिमके वेजिटेबल तरकारी सब है, घिउ है आओर एकदम मस्तसँ बनाकऽ हम दै छी। आ कहियो काल मम्मियो बना दै है, कहियो काल हम बना दै छी। तऽ खाना खियाकऽ हमर बेटी टी वी देखऽ लगलै, कनिका देर एन्जॉय करऽ लगलै। आओर देख सकै छी ठुमका लगबै है, मतलब भोरमे उठै है तखनसँ लेके रातिमे सुतऽ काल तक ठुमका लगबिते लगबिते, डांस करिते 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 देखबै है आओर एंटरटेनमेंट अपनो करै है, हमरो सबके एंटरटेनमेंट करै है। गैस, दीवाके केस कते बड़का भऽ गेलै अहाँ सबके देखबै छी। इग्नोरिंग माय हेयर, हमर हेयरके इग्नोर करू, अभी हम भूत बनल छलियै, छोड़ि दू गाइस। देखू गाइस, ई नॉर्मल एकर स्ट्रेट जे होतै तऽ कते बड़का होतै। ओहो, देखियौ मोबाइल चला ले, देख बता। आर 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 जोरसँ ढोलक बजाओ, ढोलक। ढोलक के ताल में पायल है छम छम, बजाओ। एकर केस सोटि दै छै गाइज। एकर केस सोटनाइ बहुत भारी चीज है। एक तऽ ई करऽ नहि दै है, कते मुश्किलसँ भुला भुला कऽ करै छी गाइज, बहुत मुश्किलसँ। चश्मा लगा दे। ई कोन चश्मा लगेनाइ? देख, हे हे, केहन लगै छै गाइज हम चश्मामे? एहने चश्मा हम किनबै। इतनेमे मम्मीके चश्मा है, जकरा हमर दीबा बेटी कए बाजी तोड़ि देने, फेनो बना कऽ लाबि दै छै। देखी ने। तिमी लगाऊ, तिमी लगाऊ त। Ah, wow, looking so cute, my baby. Guys, तऽ आइ दीभाके नेल काटऽवला दिन छलै। केश काटऽवला दिन आइ नहि है, काल्हि केश कटाबऽ जेबै। आओर आइ नेल काटऽवला दिन छलै। एते बड़का बड़का नेल भऽ गेल छलै, हमर मुँह कान सब नोछरि पोछरि देने छलै गाइस, की कहू। Okay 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 okay. एकटा हाथ के कंप्लीट भऽ गेलै गाइस, फुसलैते फुसलैते। Okay okay, now now second hand, now another hand. ये हे, वाह करो। साथी सब, पछाड़ीके बैकग्राउंड जे म्यूजिक है ढो वाला, ओकरा इग्नोर करब, कैला कि उ प्लेनके साउंड है। प्लेन अबै छलै, एयरपोर्ट लग रहै छी ताहि दुआरे, तऽ उ ओकर साउंड छलै गाइस। ल नाची दे ल दादा। के ल के ल क हे हे हे, के ल के? अरे बाप रे, खुश भऽ गेलै बच्चा हमर, खुश। बाप रे बाप, काल्हि से नहीं देखने छलै बेटी के। हाँ हैं, माया कर दे, माया। माया कर दे, माया। पापा ला माया। कर दे। अरे बा, एमे इसमें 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 कर दे, माया कर। हाँ। कते खुश हो, खुशी से फूली समान। बोले बोले ओ बोले बोले बो ओ ओ। तऽ साथी सब, देखली अहाँ सब, दीवाके पप्पा एलै, दीवा कते खुश भेलै। भोरसँ एको बाजी नहि देखने छलै। दीवा सुतले छलै तऽ एकर पप्पा काम पर चलि गेल छलै। तऽ अखन एलै, मतलब बड़ी देर पर एलै साँझमे, तऽ ई एते खुश भऽ गेलै अपन पापाके देख कऽ। पापाके एकदम प्यारी है गाइस दीवा। तऽ साथी सब, सब गोरा खाना पीना खा कऽ दीवाके हम दबाइ पियाबऽ लगलियै खाँसीके दबाइ। अहाँ सबके तऽ बुझले दीवाके मोन खराब छलै, अभी तक बढ़िआँसँ आराम नहि भेल है। आओर हम ओकरा बहुत बचाकऽ टाइम टाइमपर दबाइ पियाकऽ ताहिके बाद रखै छियै। आओर एकरा दबाइ पियाकऽ ताहिके बाद हम सुताबऽके कोशिश करै छी। सुताबऽ कालमे देखियौ एकर हाथ हरदम हमर मुँहमे नोचैत फोचैत रहै गाइज। ओके गाइज, तऽ another day another good morning, सुप्रभात। भोरे भोरे नहा धोआ कऽ हम चलि आयल छी एतऽ पार्लरमे, जतऽ हम सब दिन जाइ छियै अपन हेयर या नेल कुछो करऽके रहल तऽ जेनी ब्यूटी पार्लर जे जनकपुरमे है ओतऽ जाइ छी। आओर आइ हम बौओके लऽ कऽ गेल छी फर्स्ट टाइम। बौआके देख कऽ सब गोरा ओतऽके स्टाफ सब काम करऽवला सब एते खुश भेलै बौआके देख कऽ। तऽ एतऽ हम अपन हेयरके ट्रीटमेंट कराबऽ आयल छलियै। तऽ हम अपने नहि, हम दीभोके हेयर कटिंग, अहाँ सबके कहने छली कि एकर केश बहुत बड़का बड़का भऽ गेलै, एकर हेयर कटिंग करबै, तऽ दीभोके हेयर कटिंग कराबऽ आयल छलियै। देख सकै छी अखन एहन है एकर हेयर, अगाड़ी मात्र कैला कि अगाड़ीके केश बौआके आँखिमे अबैत रहै तऽ बहुत दिक्कत होइत रहै, कनैत रहै छलै। ताहि दुआरे हम कहलियै जे होतै मतलब देखल जेतै, एकर केश हम कटाइएके रहबै। तऽ देखियौ गाइस, केश कटाबऽला तऽ बैस रहल अइ, लेकिन अहाँ सबके बुझले है एते छोट बच्चा केश काटऽ देतै? देखियौ कते नखरा करतै। लेकिन देखियौ चेयरमे बैसल है, एप्रोन लगेने है, तऽ कते क्यूट लगे है। बौ ए दीवा लुकिंग ओ ला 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 ना, चुप चुप। ई ई ई दो चूहे थे से मेरी बेटी, दो चूहे सब दिखाई देना। देखने के लिए साथी सब देखली अहाँ सब ई केना कानऽ लगलै। हमरा तऽ नहि बुझाइ छलै कि काटऽ देतै, लेकिन ओ जे सिस्टर है काटऽ वाली ओ एतेक खेला खेला के ओकरा कटै छलै, तैयो हमर दीभा तऽ ओहने है अगर जिद काटऽ नहि दै छलै, बकर बकर मुँहे तकै छलै। आओर ओकरा भुलाबऽके लागि हम मोबाइलो देखै छी। हाँ खाऊ बेटा मूंगफली ले, राम्रो लाग्छ त्यो त पानी खेल्न। वाउ हाँसेको हेर्नु न, कस्तो मिठो मुस्कान थियो ल। चिनेको हो, चिने हो। अब रुने हो, अब त रुने हो, अब रुने हो। To to to. Hello, को हो यो? ऊ हात्ती राजा। आँखामा केस परिरहेको छ नि, त्यही भएर त्यसलाई केस केस त छुन दिँदिनँ। फाइनली दोस्तों, दीवा का केस कट गया। दीवा का बाबरी कना कना के मोबाइल देखा देखा के। हे हे, वाह, लुकिङ लाइक कोरियन। ल ऊ हेर्नु, ऊ हेर्नु। पापा पापा, हेलो पापा, हेलो पापा। कस्तो गाह्रो हो न, रोको भन भन, अदा भन, अदा। हे हे, देखो देखो दीवा के लुक। दिबु यता यता। तऽ साथी सब, अहाँ सब सोचित होबै कि फूलो के केश कते पातर है, कते छोट है, बेकार के ई एना ओना करे है पार्लर में जाकर। तऽ गाइज, हमर जन्मे से बहुत पातर केश है और बच्चा भेलाके बाद तऽ आरो बहुत पातर भऽ गेलै, कैलाकि बौआ बजैत रहै है, आ ऊ हैं हूँ करैत रहै, ताहि दुआरे बहुत पातर केश है और बहुत केश सब झड़ि गेल है, उड़ि गेल है। लेकिन हम ओकरा बचाबैके कोशिश कऽ रहल छी। मतलब जेना देखबै है तेहन नहि होइ है गाइज। आओर देखियौ, ई हमर ट्रीटमेंट भेलाके बाद केश एहन है। पछाड़ीके लेंथ हमर मोटका है, लेकिन अगाड़ीके मात्रे है, कैलाकि चानी पर हाँ मतलब हमरा बहुते असर पड़ल है ताहि दुआरे माथाके। गाइज, हमसब चलि अयली, आब घर पहुँचऽ वाला छी। देखियौ, अभी तऽ रिक्शासँ उतरलियै, हालत खराब भऽ गेलै। बाप रे, भूख लागि गेलै हमरा, एकरो भूख लागि गेलै। आब जाकऽ फटाक सनी पहिले एकरा खिया देबै, तब अपना खायके जोगाड़ करबै। की की केना? हाँ, लजकतरी है, लजकतरी। हाँ, ऊ कहे हाँ, कहता हाँ। हाँ।